नमस्कार, हर हर महादेव। हम मीनू झा अपने लोकनि सबके मैथिली गीतमाला चैनल पर मे हार्दिक स्वागत करै छी। हमरा केओ गोटे पुछलनि हँ जे जितिया छूटि जकरा जाइ छै ओ फेरसँ जितिया शुरू कऽ सकैए कि नहि, ओ हमरा अहाँ बताउ। तऽ हम ई कहऽ चाहब जे देखियौ, जितिया केओ भी जानि बुझि कऽ नहि छोड़ै छै आ नहि ओकरासँ अनजानमे छूटै छै, किएक तऽ जितिया लऽ के महीना 2 महीना 3 महीना पहिलेसँ एतेक शोर रहै छै ने जे ओकरासँ अनजानोमे छूटि नहि सकै छै जितिया। आओर जितिया छोड़ैके एकटा कारण छै, कोनो मजबूरी बस जितिया छूटि जाइ छै, यानि कि ओहि साल ओ नहि कऽ पबै छै। तऽ एहिपर तऽ बहुत गोटे कहै छथिन जे नहि बाप रे, हमरा छूटि गेल जितिया तऽ आब हम फेरसँ केना शुरू करब। देखियौ, जितिया कोनो मजबूरीमे छोड़ैके कारण इएह रहै छै जे कोनो परिस्थिति तऽ इंसानके सब करा दै छै। एकर मतलब ई नहि ने छै जे ओ परिस्थिति बेर बेर हुनका सङ्गे होय, ओ समस्या हुनका सङ्गे बेर बेर होय, जे ओ जे नीक काज करैत रहै छथिन से हुनकासँ नहि होय, से तऽ नहि हेतै। ई अपन सन्तानके नीक जिन्दगीके लेल, दीर्घायुके लेल ई व्रत लोक करै छै। आ जानि कऽ केओ भी, कोनो भी माता जानि कऽ जितिया नहि छोड़ि सकैए। आ जितिया जे छोड़ै छै लोक से तखन छोड़ै छै जखन बुझै छै जे आब हमरासँ नहि हैत सहल, किएक तऽ एकर एहि व्रतके प्रोसीजर बहुत लम्बा रहै छै आ कठिन व्रत छै। ओना तऽ व्रत कठिन एकरा लोक बना दै छै, किएक तऽ छठि जे व्रत होइ छै ओहो बहुत कठिन व्रत छै आ निर्जल व्रत छै। जितियामे तऽ कमसँ कम इहो होइ छै कि जे व्रत केलाके बाद लोक घरे अङ्गनामे रहल, पड़ल सुतल रहल, आ कनिए काल अपन पूजा पाठ केलक, टाइम निकलि जाइ छै। लेकिन छठिमे से नहि होइ छै। छठि केला के व्रत करू आ ओकर बाद कतेक ओरियान करू, कतेक तैयारी करू आ तखन पोखरि पर मे जाउ, तऽ ओ व्रतके लोक तैँ एतेक कठिन बनबै छै। जितियामे से नहि होइ छै। आ जहाँ तक हमरा बुझल यऽ जे जितियाके उद्यापन सेहो होइ छै। तऽ उद्यापन कखन लोक करै छै? जखन व्रत नहि होइ छै कयल तखने उद्यापन करतै, जे आब हमरासँ सहल नहि होइए तऽ आब हम एहि व्रतके उद्यापन कऽ लै छी, आब हम ई व्रत सौंपै छी। जहिना एकादशीके यज्ञ होइ छै तहिना जितियो कोनो भी व्रतके उद्यापन होइ छै, ओकरा सौंपल जाइ छै। ई नहि जे आब अहाँ व्रत एतेक दिन केलहुँ आ हमरा नहि हैत कयल, हम अपन ओहि व्रतके लटका कऽ छोड़ि देलहुँ। ओ भेलै लटका कऽ छोड़नाइ। लटकबियौ नहि, ओकरा सौंपियौ, ओकरा निस्तार करियौ जे आब हमरासँ नहि हैत। जितियोमे से होइ छै। ई बात हमरा नजरिसँ देखल अछि उद्यापन जितियाके। ताहि दुआरे से बीचमे लटका कऽ कोनो भी व्रतके नहि छोड़ब, जितियोके नहि छोड़ब। आ जहाँ तक रहलै फेरसँ शुरू करैके बात, तऽ हम कहब जे जिनका सबके छूटल अइ व्रत ओ सब फेरसँ शुरू कऽ सकै छी। ई कामनासँ जे हमरासँ जे नहि भेल, गलती भेल, जे हमरासँ व्रत छूटि गेल छल, हम एहन परिस्थितिमे छलहुँ, हमरा नहि भेल कयल, हम अहाँके व्रत फेरसँ शुरू करब। हे भगवान, हमरा माफ करब, आगू सब सकुशल रहए, हम व्रत अहाँके करब। एहि कामनासँ जरूरी ई नहि ने रहै छै जे भगवान हमरा एहि बेर एहन तरहक परिस्थिति केलथि तऽ आगुओ अबैवला समयमे हम ओहने परिस्थितिमे रही जे हम फेर ओ व्रत नहि करब। कोनो भी कार्य लोक करै छै आ अगर मानि लिअ एक बेर ओहिमे विफल भऽ जाइ छै, एकर मतलब ई नहि ने छै जे बेर बेर लोक ओहि कार्यमे विफले होइत रहतै। नहि, ओकरा बेर बेर ताबत तक ओ कार्य करैत रहू जाबत तक ओहि कार्यमे सफल नहि होइ, ताबत तक ओ कार्य करू। ताहि दुआरे ई नहि छै जे कोनो शास्त्र या कोनो पतरामे नहि लिखल छै जे हमरासँ व्रत छूटि गेल तऽ हम नहि करब, एहन बात नहि छै। ताहि दुआरे से छूटिओ गेल यऽ, वापस शुरू करू आ फेरसँ शुरू करू। एहिबेर जे शुरू करऽ चाहै छी ओ एहिबेर शुरू करू। बहुत शुभ मुहूर्त छै, बहुत नीक दिनमे पड़ि रहल छै, बजरङ्गबलीके दिन छियनि ओहि दिन व्रतमे। ताहि दुआरेसँ व्रत शुरू करू। सब गोटेके जय जितवाहन, सभक बाल बच्चा दीर्घायु रहै तकर मंगल कामना। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।